अहाँ के तो सब चीज करे ला हम तैयारे रहै छी। त नहीं आ कुछो कुछो मना क्या दै छली से बुझै छी। हां कथी मना ये अथी ला कहां आली कथी अखन कथी के मौसम छै? तिला संक्रांति बीत गेलै तो आब की होना चाहिए से सोचू कुछो। या कथी कथी ला के लाई ला कथी लेते है बोलो सो अपना घर में बनेलिए खेलिए नहीं भेला। अरे तो अपना घर में बनेलिए हम लागली अपन बहिन ला। अहाँ लागली अपन बहिन ला हमरा लग दिल लागे त हम बना देलु ना। अखन तक न आब जे चले त टांग न दिया ना हो तड़ाक तड़ाक थप्पड़ टाइम में घुरिया तड़ाक तड़ाक थप्पड़ देब अपने मन द देब। तब हमर भाय छै भाय उ भाय बड़ी सब कथी बड़ी नीक छै हमर भाय अहाँ से नीक छै कोना। रक्षाबंधन में केहन चली लाओ पैसा लाबू पैसा जे छै राखी बनेला त कहब नै एकदम पैसा यदि एतौ तब न पैसा सर त नहीं एते कथी लाते छै नै त बाप के कर्जा ओते जरल त बना के खान नै है से। अरे तोरा ओने 5 किलो सब चीज के बनेबे करले आब लायक बेसी बोल जाओ बेसी डिश नहीं उठाओ से कर जाओ नाटक करत रहे हमरा ल अहाँ के नीके गप न कहै छी यार। कथी ला लाके कल मां बाबूओ पूछत रे बड़े ओने ने लक ओए कथी ला जते से कहै छै त कहियो कथी लागत कहि रो की फसगस करे जा छी रे नै गो समतोला खाइत रहिए गो। अरे रो लाय ता मुरही तुरी एलो त हमरो कनी खाय ताले देबी की तोरा कप ई पंजाब चलो न हमर पार्टनर न एलो समतोला मोर ससुरार के चो कि समतोला हम कछ रे तिला संक्रांति के भार मान ले हम दे गेलियो ने बेटी ले सर। हम अखन हम वएह गप कहलिए एकरा कहां एलो तोरा ससुरार कहे कथी ले लागे ते अपना मने ख्याल लियो। अरे बारे एकरा बाप के कर्जा खना रहे छी राखा राखी बान्हे में जे सोरे सोरे पूरी ला दे छै। हम वएह कहलिए वएह कहलिए। कहां कहली अब कहियो एकरे कोना गेलिए ये तू कहि ना हम कदिल कहबे कोना गेलिए ये। हां कहू ना है नहीं आबू सुनिए बाबू की कहियो। हर गांव के लोग धिया पुता छोड़ा सब बुढ़वा सब भोर के लाय मुरही खात रहे हम ओठना बैठ के मुंह ताकत रहे छी। आ घर में बना के जल्दी से नहीं खेलक से घर में बना छै लोग सर सर आबै छै एकटा सेहनता रहै छै ना त से त घर में बना देले त उ करै सेहनता में कोन लागे वाला बात घर में बनबै छै बाहर में बनबै छै दियो जवाब आब ले पूछी गो ए ले पूछी। हे कन्या कहां एला तोर बाप my के तोरा बाप my के न चूरला कथी चूर दे बना के देलिए न हिनका खाला कथी ला ने खेलखिन त। अरे बना के देलन उ त हमरे न देलक बना के पेट ने कोन के अपना घर में बना के देलिए त बोलो सो लो दोसरे कोना एते अरे बाप रे एते दूरा एले न सब एठना हमरा एठना ने एले त अखनी लोग चर्चा कर रहे छै फलना के भारो न एले केहन कुटुम कर हमर कुटुम हमर समझ समझिन बड़ी नीक य। अरे लोग बाय से केहन कुटुम छै नै छै केहन एकरा खाय ल भेटै छै ओकरा कुटुम के की नै भेटै छै के खाय ल भेटै छै देखियो ना ना कोई बाजल छै एकरा दे के कप देब त कपड़ा रहबे ने करे खाय ले कर जुम देते अहाँ के देब पर कपड़ा रहैया यार। अरे नहीं देखै छी न सुतल के कपड़े रहै छै मुंह देखै नै छै केहन य अहाँ के दुई हमरा नै उठाब से अहाँ के धागा के बड नीक य। हां बड नीक छै चमकैया पूरा चिट्टा छै अहाँ के करिया त चूर नै छै करिया चमकैया रो हम हमरा त न रहबो तोहर दुनू प्राणी उपजा पैती कर बुझली ना। आ काल्हि अहाँ फोन करने रहियै भैया के त कहलियै ने हां कह दे लागे दे से हर गांव के लोग थारी में लागे भोरे लाय मुरही खाइत रहे जा हम अपन टुकुर टुकुर मुंह रे लाय मुरही नहीं हतो तुहा दुनू प्राणी चल जो ओने रे लोगो के कहबे ने एकरा बेटा पुतोह नहीं छै नहीं वे लाभ भइगो आन भी नहीं आन फोन कर सुनै लाग नहीं नहीं होते त हम जा के तब लागेबे। हां लागे आने त रहने देबो घर में अपन जो ओने रे ये तो ये बाबू चल गेलै यूज कर हम मर खाई मोगिस नहीं करू इलिए फोन क्या कहियो लाज शरम हेबे कर ओते खेल के तिलवा ला तो लाज बाप रे बाप आप बाबू कह देल के दूटा बात बूढ़ बिरदा भेला रात में मरिए छै ठीक लगले रही ते कहियो कहियो निक से जा छी कोना बक लेल ता हमर रिस सब में भाग जे करबै इतना से बुझलियै हम लेल तात में त हमर खाई में के करै छी हां हेलो हेलो आ छी या त लाइ ला के देखियो हमरा दिमाग खा लेलो छी इतना पठेलियो तखनियो लाइ ला के ओकरा दियो जल्दी पठा नहीं कहियो ओकरा गेलो गेलो तो देखी गेलो तो देखी तो जल्दी के हमर दिमाग खराब भए गेल छै तते लड़ाई कर छै निकुम्मा जे छै निकुम्मा काम बिनाजू आई आई तोरा फोन करने वाला पुग गेल अगर फोन राख राख भारी लगलो तोरा मीन तोर भात माने लागे छ जब तू तू चुप रह निकल ए हे तेजू हां आयो बाप रे बाप बैठे दिया नहीं काहे बैठो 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 पूरे कुर्सी है घर गई अरे बैठो ना यो नीचा में बैठल दे हमरा भाय के केहन लागे ए बक लेली त घर के कुर्सी छ नि बड़ बुझल घर बिनाजू हां अते दूर से ले अपन भुइया में बैठाबा ना त पकड़ में बैठबा नहीं करबो न कुर्सी लाग चुप कुर्सी लाग या आया भुइया में नहीं बैठो संग मनमल में बैठो इला बैठो बैठो की ने भेला बाप रे हमरा अखन मने तराक चटकन दे के घुरा दी ए टाइम छे भार भरे लगावे का ए हैं ए तो सने कर ला शरम नहीं है को ए ला शरम नहीं छ हमरा त रुको अखन समझावा दिए ना झगड़ा करी करै छियै ना ना तो ना ना ई गप कह ना ना ई क्या दिन भेल तिला संक्रांत के से कह तो हैं ई 6 6 हफ्ता बीत गेलै ट्रैक्टर कहियो दिन लगा के लाके आनल लै कथि टोकरा से लबै छियै भरदुतिया त नहीं छै समय पियाबाक चाही। अरे बुझलिए समय शरम हेबे कर छै करिया के अरे दिमाग खराब कर देलक समय पर नहीं भेलै तेरा समय के हद है छै नि हो आखिर एलिए न बैठ के लिए की दे ए 2 मिनट ले लिया अब देख लाके दो ला शरम रही ओकरी करिया में घिच माथा पे के दे दियो पठा दियो यो आइ लाके जाओ ना तखन जरा ना ना तू कह ओखन एकटा मोटी बान्हि लेलह लाके चलि एलह ओकरा के कोनो मतलब करी विचार नहीं मेहरबान आबै छै ना तहिना बात कर भाई ए एकरा बात बाबू ए अरे ए नहीं आई देखो की भेलो करला हल्ला करती रे भैया ये लो ये भार लाके ए चल के काका ना पैर ए सामान नि रे आगले त करा न कह आब ये ला तो हां दुनू टा केना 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 बोलै छै एते दिना कता चल रहा है दाढ़ी मोट पाइ गलाना केना भर गाम के लोग तिलवा लाई खा नहीं सकल के हैं आ हम जे छै से रोड पर बैठ के रोकबे अपन बाप के नहीं रोकबे से गोदा रोकबे यार सुन दे ओकरा को मारै छै ना तो बाप ओहिना वाले बाजत मर खा लोग थारी में भरे ले ले आ डगर पे ना के खड़ा भए के सब अपन अपन खाइ ले हम ना के ताकै छले सब आइ ना आप बाबू एलिए ना आप गमछे में अहाँ लगा खाब आनल पर हे हां बाबू को कथि आनल कभी पूछ एमा तिलवा लाइ कते छ तोरे तीन टा 300 रे छ 16 तिया कते बोलो बे 48 लोभी छै 51 टा छै गो 51 टा रह दी पूरा के लाइ चिन कते छै ने चूड़ो के छ पागल छै ई सब दुनू टा पागल रहै छै बाप बेटा दुनू रे बाप रे बाप अरे एको साल जोकर ले के एलो कि ओना छुछे करी बात नै गो बोरा देखै छै कने न छै ना गटगरे छै हां चल त देखै छी दीदी केना केना बोलै छ हम जाइ छी हां तू नै जो ना बौआ जान ने बुझल बूढ़ भेलिए खून गर्मी छै गरम छै आइ काल मौसम देखै छै ने केहन छै हो किछो बजाय छै तू दुख नै कर बैठ बैठ अरे बाप पानि देली अरे अंदर तक मजाक कर लियो ई कहत रे कथि लागे त मजाक कर लियो नै बुझै छै बात ला तबे कर जाओ तो चुपचाप बाप रे नहियो लागे त कोनो बात न हमरा खेलिए परार के बीच में त हम जे चल आबै छौ न नै गो बाबू हमरा लाज भए जाइए तो तोरे खातिर दे करबी ना जे हो जरा में ना गरम गर्मी में ना जरा में ना कहां हमरा फाहे बाप रे कपड़ा लगन छै कते नै देखै छ कपड़ा लगा ने गरम भेल छै बाबू हमर हां तोरा कपड़ा छेबे न करला एकटा पिन लन जतै देखो बाबू हां पठा दे बाबू के आ एक साल पड़े ले बुझला ना हां एकरा छै ना 2 किलो माछ लाबले चमचक पर से हां तू मार त नहीं देबा रे बेसी महग बना ले लियो कोठी तोठी तक कर ले से ते केना बोलै ए आ या माछ ना माछ ला के खसी के माछ किन के ला के खसी के माछ लेबा हां खसी के माछ कते ला लिए 2 किलो ला ला कते खाइ छ माछ तू कते खाइ छ हम नहीं खाइ छी ते कते माछ खाइ छ आधा किलो खा लेबा बैठू बैठू या हम खास की पूछै छै दिमाग खराब हेलो जो न घुर के चल आबे बुझली भरू एक पौआ दूध एक ककरो जान के साँझ में दे देबे घुर के चल आबे के माछ नहीं भेट हेते सुन ने गाई जी आधा किलो खा लेबे ना तो बोलू हम छै ना अपनो काल खेने आधा किलो लाब दे छी खा लेते 2 किलो माछ कोटा कम रहल त बुझ ले अहाँ के घर हेते हेते एकटा थारी में बाबू के दियो ना अखन तुरंत दियल छै नहीं बुझै छै ना जाओ हम लिया हम लाब लाब दे हां बाबू अलावा करी खेबो करे छै अच्छा जाय दुआर पर पा जाय गाम के लोग हमरा देखा देखा के खेल के आ भोर से दू खायो छिट छिट खायो लाओ लाओ त हां जाय जाय अपनो सब चाहे छी अपन मन यूट्यूब चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे तो हमर चैनल अपन मन के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबाना नहीं बिसरब। जय मिथिला, जय मैथिल, जय मैथिल, जय मैथिल, जय मैथिल।